हेलो, हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखनिहार सम्पूर्ण हमर व्यूअर सबके सादर प्रणाम कऽ रहल छी। हम धीरज कुमार मंडल, तहिना हमर भाई है नीरज कुमार मंडल। और आइ अखनी ब्रश त्रश करिके पूरे फ्रेश भए कऽ हम बैठल छी रूममे। हमर माँ देखियौ ओतऽ अथी जे छै से झिङ्गा जे छै से ओकरा झिङ्गा कथी कहै छै निशा? घेरा। घेरा, हँ घेरा कहियौ। छिलै छै, ओकर तरकारी भात बनतै। आ रातिमे जे मासु बनेने रहियै, मासु छेबे करै, ओहो चलतै। चलू अहाँ सब हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देख जुड़ल रहू। साँझके वीडियो अपलोड हेतै और की की हेतै आइ भरि दिनमे। माँओके मोन छै घर जाइके, लेकिन पानि पड़ै छै। पप्पा काल्हि माँ ठकि लेलकै, कहैत रहै नहि से पानि पड़ै छै, आ पानिए नहि पड़लै। तैयो आब देखियौ की केना होइ छै। माँ जेतै तऽ जेतै आ नहि जेतै तऽ नहि हेतै। कहै छै माँ चलि जाइ छै तऽ नहि नीक लगै छै, कहै छै कहुना कऽ नहि जा। आब देखियौ की केना होइ छै। चलू जुड़ल रहू हमर ब्लॉग्सके साथ। नमस्ते। हेलो गाइज, तऽ कहलहुँ हम अहाँ सबके कहने रहू कि हमर धीरज ब्लॉग्समे जुड़ल रहू। तऽ अखनी जे छै से फ्रेश त्रेश भए कऽ जे बैठल रहियै, तऽ आब जे छै से अहाँके नाश्ता खाइ छियै। तऽ नाश्तामे जे छै से रतुका मासु बचल छै, तऽ मासु छै मटन, और मटन के साथ साथ प्याज मुरही आ चूड़ा लेने छियै और खाय लए बैठल छियै। तहिना देखियौ देखा रहल छी। वाह, बहुत नीक टेस्ट यऽ, बहुत अच्छा। एक रत्ती टेस्ट नहि दए देखियौ। तेना चूड़ा मुरही मटन के साथ साथ प्याज सेहो खाय। भए गेलै, कहै छै लड़ा। हेलो गाइज, देखियौ हमर खाना बनि के रेडी भए गेलै। एहिमे भात छै, तकर बाद एहिमे झिङ्गाके तरकारी, एहिमे अमलाके रिखियाके चटनी बनेने छियै। आब जाइ छी नहाय लए। गाइज जय माता सरस्वती। आब हम जाइ छी नहाय लए, नहा के एबै, पूजा करबै, तकर माता सरस्वतीके पूजा करबै, तकर बाद खाना खेबै, तकर बाद बातचीत करबै। जुड़ल रहू। आइ साँझमे वीडियो अपलोड हैत। अहाँके भरि दिनमे हम की करबै, डेली ब्लॉग्स देखैके लागि हमर Dheeraj blogs YouTube channel subscribe करै अपने सब, जुड़ल रही। और माँ जाइ छै, देखियौ तैयार भए कऽ बैठल छै, कहै छै नहि जाइ लए तऽ नहि जन मागे हैं जेबही जाइ छै सो नहि नीक लगतै ऐसे ले छौ जेबही तऽ। चल चल चल। नीरजो भाई छै, नीरज कहै की छौ माँ के? ए आय जाइ छै, बैग तैग माँ के तैयार भए गेल छै। देखियौ जितियामे जेबो फेर, जितिया पहिने चलू, 2 दिन पहिने जितिया। माँ कहै छै, हमहूँ कहै छियै नहि जाइ लए। नीरजके तऽ मन छै ओना कैमरा लए कऽ जेतै शूटिंग करै लए छोड़ा सब संगे, तऽ ई काम मन छै कखनी चलि जाय। छुट्टी छूटि जादा राति कऽ लेटो छै तऽ भैया एक दू बेर बजतै, तकर बाद तऽ भए गेलै। आ हम कहै छियै माँके काल्हि जेतै तऽ जाइ छै माँ, तऽ आब ठीके छै। ले माँ, चलि जेबै, चलि जेबै माँ। ले जाइ छै, ले चल जेबै। तऽ देखियौ माँ हेतै, माँ आब तैयार भए गेल छै, बैग तैग लेतै। नीरजो भाय हेतै तैयार होइ छै, देखियौ आब एहिठाम से निकलतै। बजि गेलौ? हँ, 2:15 भए गेलै। फाइनली देखियौ आब माँ तैयार छै, तऽ बरंडा पर एलै। अखनी तऽ एहिठिना आयल छियै बरंडा पर, तब अहाँके माँओ छै ओतऽ। तऽ आब जे छै से पानि पड़ऽ लगलै, टिपी पानि पड़ै छै। आ पप्पा कहलकै जे पानि पड़ै छौ तऽ नहि आब छुटतै तब पठा दिअ, नहि तऽ काल्हिओ पठा दिअ। आ माँके मोन छै चलि जाय, आइ दुनू भाय छी घरमे, काल्हि नहि रहबही, एके गोटे रहबही, चलि जाइ छियौ हम जेबही। आइ दुनू टा छै, आ दुनू टा काल्हि खुलि जेतै पढ़ै। नीचे बुआ गिरबी, रुक रे, रुक रे बुआ, रुक। बोल। बंद कर दवा। हाँ। आज नहीं। बौआ के देखिए बैग केना के लटकेन जो ना घुर। ओहो तैयार। ओना घुर। कतऽ जेबही रे? ओना घुर ना। ई छोड़ा बैग लए कऽ तैयार भए गेल। बौआ मामू हैया जाइ छै। रितेश आब जाइ छै, सिटी पकड़लियै, बस स्टैंड जा रहल छै हमरा आरके। गाय छै हमर माँ, ई माइक्रोमे जा रहल छै राजविराज तीरथ यात्रा। यार सो सैड यार। तऽ हेलो गाइस, अखनी दिसो यानी कि साँझके टाइममे 3 बजे तखनी नाश्ता खाइ छी। माँके छोड़ि कऽ अखनी एलियै फेर सिटीसँ, ओतऽसँ चाउमीन लेलियै, आब चाउमीन खाइ छी। टॉप ये चाउमीन। वाह, what a tasty यार, गुड, I like it. Okay, जुड़ल रहो हमरा ब्लॉग्स के साथ। तऽ अखनी फिलहाल मतलब हमरा माँके छोड़ला ओनऽसँ अयला आधा एक घंटा होइ छै, बुझलियै। तऽ एहिठिना ई गोलू भाइ छियै। गोलू भाइ जे छै से ओनऽसँ एलै दुर्गानन्द भाइके भेटै लए है ने। एतऽ साइकिल जे छै से हमर गेटके आगाड़ुएमे राखलकै, तुरन्ते भीतर गेलै, ओनऽसँ फ्रेश भए कऽ एतियै, साइकिल लेतियै एतियै, तही बीचमे आब गजपिया दरपिया सार के लए गेल नहि गेल लए गेल साइकिले साइकिल चोरी भऽ गेल। बेचाराके साइकिल चोरी भए गेलै, मुँह कान छोकरा। ठीके छै बौआ, की करबही आब, जे होनी होइके रहै से भए गेलै, टेंशन नहि लिअ। ओकरो नहि नीक हेतै, हमरो साइकिल अहिना हरा गेल रहै, बड़ा दुःखके बात छै। हमरो दुःख लागल, दुर्गानन्दोके आब एकरा लेल रहै, एकरो दुःख लागलै। की करबही, मैनेज करू कहुना कऽ, ठीके छै। आ तहिना अपने सब धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल देखैत रहू। माय प्यार बहुत दुखी छै अखनी, की कहब। एकरो बौआके चैनल सब देख लिअ, कहि दे बौआ किछो हमर चैनल धीरज ब्लॉग्सके बारेमे कहि दियौ सब। लग जे चचो आनलकै, आब खेतै। तऽ देखियौ तेहने माहौल छै, बेचारा सबके की करतै, साइकिले हरा गेलै। जुड़ल रहला हमर अथीमे जाइ छै। बौआ खा ले, बौआ नाश्ता खा ले रे, तऽ जिया बौआ खा लिए, खा लिए नाश्ता खा लिए। साइकिलो हरा गेल छै, खा लिए, खा लिए, लिए बौआ नाश्ता खाय लए जाइ छै, नाश्ता खा कऽ जेबै। गाइस, अखनी साँझके टाइममे जे छै से हम शनि दिनके हटिया लगै छै से आयल छियै। देखियौ कते नीक हटिया छै, हटिया आयल छै, हटियाके दृश्य देखा रहल छै अहाँ सबके। रोड शेषके हटिया शनि दिनके लगै छै। पानिके कारण से थाल थाल भए गेल छै। अंकल एतऽ लए रहल छै। तऽ अखनी जे छै से नीके भीड़ छै अहाँके एहिठिना। शनि दिनके हटिया लगै छै, बहुते लोक सब एहिठिनका अड़ोसिया पड़ोसिया सब, तकर बाद जे की कहै छै ओकरा आबै छै बहुत सारे लोक सब। हमहूँ एलियै हटिया तया घेरा लेलियै।